देखल जाउ, हम अहाँ मैथिलमे मिथिला भाषामे शपथ लऽ लै छियै, मिथिला भाषाके उपयोग कऽ लै छियै, मिथिला भाषाके यूज कऽ लै छियै, ठीक छै। लेकिन अखनियो धरि जे छै परसेंटेज लोक समाजमे रहैवला लोक जे छै से अपन मातृभाषाके, अपन जे भाषा छै मैथिल, तकरा छोड़िके अखन जे चलि जाउ गामपर, बच्चाके क्या हाल है नुनू, अच्छे हो बाबू, ठीक हैं। आर डी डी छथि हमरा एहिठिना, आर डी डी साहब, ओ आर डी डी साहब पेंट शर्टमे रहला ऑफिसमे, आबिते धरि तुरंत कुर्ता धोती कुर्ता पहिन लेला। मैथिली भाषाके जे छै से विकास हुए, मिथिला राज्यके विकास हुए, हमर तऽ मांग, हमर मांग अछि, हमर एकदम हेबाक चाही। लेकिन एहिमे राजनीति नहि हेबाक चाही। राजनीतिसँ ऊपर आबिके एहि मैथिली भाषाके सब आदमी जब तक झण्डा ऊँचा नहि करबै तब तक मैथिली भाषाके, मैथिलके विकास नहि हेतै। नमस्कार, हम छी ललित नारायण झा और अपने लोकनिके स्वागत कर रहल छी एखन राजनगरसँ। और हमरा सब राजनगरमे एखन छी चुनावी कवरेजके सिलसिलामे। और राजनगर 37 विधानसभा सीट, ई सुरक्षित सीट छै और एहिठामसँ जे छै से पूर्व विधायक रहल छथि रामअवतार पासवान जी हमरा सङ्गे छथि। और हिनका महागठबंधनसँ जे राष्ट्रीय जनता दलके कोटामे ई सीट गेलैए, हुनका कैंडिडेचर भेट गेल छनि। तऽ वर्तमान विधायक बनाम पूर्व विधायक, जहिना पहिले छलै तहिना एक बेर फेरसँ जे छै से एहिठामसँ स्थिति लगभग रहतै। हालाँकि दोसर उम्मीदवार एखन तक विधिवत रूपसँ घोषित नहि भेलथि हेँ। राम अवतार जीके विषयमे कही जे एकटा बेहतरीन मैथिली सेवी इंसान छथि। अल्प समयके लेल विधानसभा गेल छलाह हेँ, मुदा शपथ ग्रहण मैथिलीमे केने रहथि आओर ओहो टाइम हमसब बातचीत केने रही। सबसँ पहिले राम अवतार जी, बहुत बहुत जे छै से अहाँके स्वागत अभिनन्दन करै छी। बहुत बहुत जी। बहुत अल्प समयके लेल राजनगरके सेवा करबाक अवसर भेटल छलैए आओर की केना नियार छै, की केना तैयारी छै? ओहिके बाद लगातार अहाँ क्षेत्रमे जे छै से जनता सबके बीचमे रहलहुँ, तऽ की केना तैयारी छै एहिबेरका? देखियौ, चूँकि बाइ इलेक्शनमे हमरा मात्र 13 महीनाके मौका भेटल, 13 महीनाके दरमियानमे हम राजनगरके, राजनगर विधानसभाके मतदाता मालिकके, गरीब गुरबा जनताके सेवा करैके मौका भेटल, सेवा केलियनि। सेवा केलाके बाद हमर जे किछु छुटि गेलै किछु कार्यक्रम, 13 महीनामे बहुत सारे कार्यक्रम, चूँकि 13 शॉर्ट टाइम छलै, काम नहि कऽ सकलियै हम। पुनः 2015मे चुनाव भऽ गेलै, आसन चुनाव। आसन चुनावमे हम उम्मीदवार राष्ट्रीय जनता दलके एलहुँ। भऽ सकै छै कतहु हमरासँ मिस भेल हेतै जनताके द्वारा, बहुत कम मार्जिनसँ हम जे छै से चुनाव स्लिप कऽ गेलहुँ। लेकिन एहि 5 सालके दरमियानमे निश्चित रूपसँ हम जनताके बीचमे दुःख दर्दमे गरीबक आवाजके रूपमे हमर राष्ट्रीय अध्यक्ष माननीय लालू प्रसाद यादवके सन्देश, तेजस्वी यादवके विचार के बी हम जनताके बीचमे, गरीब गुरबाके बीचमे रखैके काम केलहुँ। ताहिसँ हमर राजनगर विधानसभाके जतेक भी जनता छथि, मतदाता मालिक छथि, एहिबेर जोर शोरसँ हुनका सभक आशीर्वाद हमरा सङ्गमे छनि। आओर 5 सालके दरमियानमे जे राजनगरके जनता विकाससँ वञ्चित भेलैए, बेरोजगारी समस्या, बाढ़िके समस्या एवं एवं प्रकारके समस्या, जे रोड नाला उदाहरण अहाँके अइ देख रहल छियै, विकासो देख रहल छियै, की विकास भेलै? विकास भेलै तऽ पेपर पर भेलै, जे हम नहि कहि रहल छी। चूँकि बिहारके आवाम जनताके साथ साथ राजनगर विधानसभाके जनतो ई बात बाजि रहल छथिन। हम हुनका बीचमे रहलहुँ, हुनकर आवाजके उठबैत रहलहुँ। इएह विचार आओर जनताके आवाज जे छै, निश्चित रूपसँ 2020मे हमरा आशीर्वाद भेटत। जे वञ्चित समाज, वञ्चित विकास, विकाससँ वञ्चित भऽ गेल छथि, ओ विकास 2020मे निश्चित रूपसँ जनताके भेटतनि। चूँकि हमरा सनक आदमी, हम जनताके बीचमे रहैवला, गरीबके बीचमे रहैवला आदमी, हुनकर दर्द दुःख दर्दके सुनैवला आदमी हम छलहुँ हेँ, रहब। चूँकि हम हुनकर छलियनि हेँ, हुनकर छियनि आ हुनकर रहबनि। हुनकर छलियनि हेँ आओर हुनके रहबनि। अच्छा, एकटा चीज हम आओर जानऽ चाहब जे बाढ़िके अपने जिक्र केलहुँ हेँ, तऽ बाढ़ि एकटा बड़ पैघ समस्या छै आओर सड़कके जहाँ तक बात भऽ रहल छै तऽ ई कहल जा रहल छै सड़क जे छै से गाँव गाँव बिछा देल गेलै, मुदा चूँकि अहाँ सङ्गे बातचीत करबामे कनेक हमर अपन व्यक्तिगत स्वार्थ सेहो अछि, चूँकि हम अपने एहि विधानसभाके रहैवला छी, लेकिन राजनगरसँ लऽ कऽ आओर खैरा तक जे छै से मुख्य सड़क जे छै एहि अहाँके विधानसभाके, ओ पछिला कतेको सालसँ टूटल छै। ओकर ठीक करेबाक, मरम्मत करेबाक नामपर जे छै से 5 सालसँ घोषणा शिलान्यास भऽ रहल छै, एखनो जगह जगह गिट्टी खसायल छै। तऽ हमरा लगैए एहन एहन तरहक जे छै काज कतेको जगह हेतै, तऽ की एकरा हमसब अबैवला समयमे दुरुस्त होइत देखबै? कारण सबसँ बड़का समस्या छै जे इलेक्शनके समय छै, एखन चीजके दुरुस्त कऽ देल जाइ छै, लेकिन फेर अगिला 2 4 5 महीनाके बाद ओ खराब भेनाइ छै आओर तकरा बाद फेर ओहि जनताके ई मतलब नहि छै जे राम अवतार जी छथि या रामप्रीत जी छथि, 4 साल हुकरऽ पड़ै छै, 4.5 साल हुकरऽ पड़ै छै। तऽ की अहूँके अगर मानि लिअ अहाँ अबै छी तऽ अहूँके समयमे एहने तरहक लोकके हुकरनाइ रहतै या एहिमे कनेक परिवर्तन जे छै से हमसब देखबै? बहुत बढ़िआँ क्वेश्चन अपने केलियै। 13 महीनाके लेल बनल रहियै हम। 13 महीनाके दरमियानमे अपने भगवानपुर से बिरोल चौक तक रास्ता जाइ छै, देखने हेबै रोड। तऽ सबसे पहिले हमर ई रहै, चूँकि चपाहीमे जखन गेलियै हम चुनावमे, तऽ ताहि समयमे हमर जे लीडर सब गेलखिन ओहि एहि पारसँ एहि पार नहि जा पौलखिन ओसब, चूँकि मेन रोडपर भरि जाँघ पानि रहै, अपने देखने हेबै। चुनाव जितलाके बाद सबसे हमर पहिल प्रायोरिटी छल जे ई रोड बनबाक चाही। हमर आवाज हम विचार पर रखलहुँ, निश्चित रूपे हम जे छै एकरा सबसँ पहिले बनबैके काम केलहुँ, लेकिन बनल ई रोड। 23 किलोमीटर शायद छै या 26 किलोमीटर छै जे छै भगवानपुर से बनल। दोसर जे राँटी चौक से राजनगर गुमती तक अपने अबैत छलियै, स्थिति देखने रहबै रहल हेबै। ओहि समयमे माननीय सांसद श्री वीरेंद्र कुमार चौधरी जी छलाह। प्रधानमंत्री सड़क संपर्क योजनामे ओ सड़कके मरम्मतीके लेल हमसब शिलान्यास केलहुँ, ओहो रोड बनलै, रोड बनलै सामनेमे। मुदा अल्प समयमे चूँकि 13 महीनामे तऽ बुझिते छियै जे 13 महीना लोकके समझेते समझेते बीत जाइ छै। बात रहल अपनेके बहुत बढ़िआँ अपने क्वेश्चन केलिए है जे मधुबनी से और खेरा तक ई रोड जे जा रहल छै, एकटा मिथिलाञ्चलके मधुबनी जिलाके जे भविष्यके रूपमे संदीप फाउंडेशनके रूपमे एहिठिना स्थापित भेलै संस्था, आओर हमरा पहिल संस्था छी, पहिल संस्था छियै, आओर एहिसँ हम गौरवान्वित भऽ रहल छी। यदि हमरा अहाँके निम्न वर्गके लोक, गरीब गुरबाके बच्चा यदि आई I T बनऽ चाहै छै, एस डी ओ बनऽ चाहै छै, सिविल एस डी ओ मे इंजीनियर, इंजीनियर कहल जाओ, डॉक्टर बनऽ चाहै छै, बी एड करऽ चाहै छै, तऽ ओ संस्था पॉलिटेक्निक से, तऽ ओ अहाँके संस्था एहि सुदूर इलाकामे एकटा मधुबनी जिलाके बहुत गौरवके बात छै। आओर एहिठिना नून रोटी खाके ओ बच्चा एहिठिना इंजीनियर एस डी ओ बनि सकै छै। ताहि रोडके दुर्दशा एहि 5 सालके दरमियानमे अपने बजलहुँ, बहुत अच्छा क्वेश्चन केलिए, लेकिन जनता मालिकके हमरा आशीर्वाद भेटत तऽ पहिल प्रायोरिटी हमर ई रहत जे ई रोड अच्छासँ अच्छा टू वे रोड बनै, चाहे एहिके लेल हमरा जतऽ भी क्वेश्चन करऽ पड़ै, जे भी करऽ पड़ै हम लेकिन करबै। लेकिन ई रोडके मुख्य सड़कसँ जे छै एन एच 57 जुड़ै छै रोड ई, चूँकि हम चाहबै जे ई रोड बने। सङ्गे एतबे नहि, अंधरा ठाढ़ी 2 पार्टमे बटल छै, देख रहल छियै। अंधरा ठाढ़ी 18 पंचायतके प्रखंड छै, अंधरा ठाढ़ी 18 पंचायतमे 16 प्रखंड पंचायत जे छै अंधरा ठाढ़ी कमला तटबंधके पूर्वी क्षेत्रमे पड़ै छै, 2 पंचायत राजनगर क्षेत्रमे पड़ै छै, गंगद्वार मैलाम। ई जे सम्पर्क टूटि गेल छै, एहि गंगद्वारवला के आदमीके आ मैलाम जायवला आदमीके 35 किलोमीटर घुरिके आबऽ पड़ै छै, चाहे ओ झंझारपुर दऽ कऽ आबथि या बाबूओढ़ी दऽ कऽ घुरिके आबथि, जाय पड़ै छै। तकर हमर मुख्य काम रहत। हमर अहाँ याद रखब, जखन जाहि समयमे हमर राष्ट्रीय जनता दलके उम्मीदवार, जनता दलके उम्मीदवार देवेंद्र प्रसाद यादव जी रहथिन, तऽ हुनका सङ्गे हमरा क्षेत्र भ्रमणके समयमे हम गंगद्वार जे गेलहुँ, गामद्वारमे एकटा आम सभा भेलै, तऽ एहिठुनका जनताके आवाज रहै जे कमलामे पुल बनबाक चाही। ओहि समयमे हम कहने रहियै जे कमलामे निश्चित पुल बनबाक चाहिए, आवश्यक छै, तऽ घोषणा केने रहियै। तऽ ओहि समयमे घोषणा केने रहियै तऽ ओहि समयमे तऽ बहुत कार्य निम्न वर्गके कार्यकर्ता, निम्न कार्यकर्ता रहियै, तऽ सङ्गेसँ हमरा 13 महीनाके मौका भेटल। ओहिमे हम नहि कहलहुँ, हम अपनाके हम कमजोरी कहल जाउ, जे कहल जाउ, लेकिन ई प्रस्ताव हमसब मुख्यमंत्री, माननीय मुख्यमंत्री तक पहुँचेलियै जी। लेकिन कतहु ने कतहु लैचेज भेलै ई बातके, जे पटल पर नहि एलै। तकर बाद एकर मिट्टियो जाँच भेलै एहिके कमलामे, जे कमसँ कम पुल बनै। जे जखन पुल बनि जाइ छै आओर ई संदीप फाउंडेशनके मार्ग जुटि जाइ छै एहि पारसँ एहि पार, तऽ हमरा बुझाइए निर्मली तकके, सुपौल तकके विद्यार्थी आबिके मोटरसाइकिलसँ आबिके पढ़िके अपना घर वापस जा सकै छै। ई हमर मुख्य उद्देश्य। बहुत बहुत सुन्दर प्रश्न। चूँकि ई हमरा मुँहके बात अहाँ लऽ लेलहुँ, एहिमे एकटा चीज हम कने आओर एकरा कने परिमार्जित ढङ्गसँ राखि दै छी जे 18 पंचायतके अपने बात केलिए यऽ, विधानसभा दुनू जे छै, दुनू मिलाकऽ जे छै से राजेनगर छै। तऽ ई व्यक्तिगत हमर मांग अइ, आओर हमर मांग नहि अइ, हमरा सङ्गे हजारो लोकके ई मांग छनि जे टेक्निकली जे छै से मैलाम पंचायत आओर गंगद्वार पंचायतके अंधराठाढ़ीमे नहि हेबाक चाही, जखन कि 7 किलोमीटर दूर राजनगर छै। एहिपर अहाँके सेहो काज करऽ पड़त। या अगर कमलामे पुले अगर हमसब गंगद्वारमे प्रस्तावित करै छी, तऽ व्यक्तिगत 1-1.5 महीना पहिले नीतीश भाइके सेहो हम ई चीज कहने छलियनि, तऽ ओ हमरा कहला जे एक तऽ हमर क्षेत्र नहि छी ओ, आओर हम एखन ओहि स्थितिमे नहि छी, लेकिन तैयो जे छै से हम अंधराठाढ़ीसँ चूँकि हमर सम्पर्क अइ, हमर ओहिठामसँ जुड़ाव अइ, तऽ हम जरूर चाहबै जे ओहिठाम एहन तरहक चीज होइ। ओहिसँ इतर जे छै से चूँकि अपने सँ बातचीत भेल छल, अपने मैथिलीमे शपथ लेबाक बात कहलहुँ, अहाँ शपथ लेलहुँ। ओहि टाइममे हमहूँ मैथिलीमे नया नया रही आओर अहूँ शुरुआत करैत रही, आओर एहि 5-7 सालमे जे छै से हमसब किछु ने किछु काज केलहुँ हेँ। तऽ आब जे छै से पूर्व मुख्यमंत्री राबड़ी देवीके ट्विटर हैंडलसँ सेहो मैथिलीके बात होइ छै, मिथिला राज्यके बात होइ छै। तेजस्वी यादव सेहो मैथिली मिथिलाके बात करैत छथि, मनोज झा सेहो मिथिला मैथिलीके बात करैत छथि। तऽ 17 साल हमरा भाषाके संवैधानिक दर्जा भेटना भऽ गेल। आइ अगर मैथिलीके पाठ्यक्रममे अगर शामिल कयल जाइ छै, तऽ शिवहरसँ लऽ कऽ किशनगंज आओर मधुबनीसँ लऽ कऽ वैशालीमे लाखों लोक, एहि पूरा रेडियस हम चौहद्दी कहलहुँ हेँ, ई जे 22टा जिला छै मिथिलाके, एहिमे लाखों लोकके जे छै से शिक्षाके मे अवसर भेटतै, नौकरी करैके, नौकरी हेतै, आरक्षण पद्धतिके फॉलो हेतै, सब वर्गके प्रतिनिधित्व हेतै। तऽ हम चाहब, चूँकि अहाँ मिथिला मैथिलीके जीबै छी, तऽ मैथिली भाषामे प्राथमिक शिक्षासँ लऽ कऽ आओर जे एखन तक उच्चतर शिक्षा छै, ताहिमे मैथिलीके एकटा विषयके रूपमे अनिवार्य कयल जाय, एहिपर सेहो अपने किछु काज करी। ई हमर व्यक्तिगत जे छै से अहाँसँ आग्रह। देखल जाउ, हमरा से अपने 13 महीनाके दरमियानमे बात भेल छल मैथिली, आ हम कहने रही जे मिथिलाञ्चलमे मैथिली भाषाके ह्रास भेलै। हम कहने रही, मैथिली भाषाके उजागर करैवला हमरा अहाँके श्रेय नहि अछि। मधुबनी जिला, दरभंगा जिला, सुपौल जिला, सहरसा जिला, सीतामढ़ी जिला, पूर्णिया जिला, कटिहार जिला, जे सब छै जी, भगलिया जी, भागलपुर, भागलपुर तक जे बॉर्डर छै अपना सबके, हुनकर सभक श्रेय नहि छनि, नहि हमरा अहाँके। हमसब मैथिली छी, मैथिल छी, मैथिली भाषाके उपयोग करै छी, मुदा जे मैथिली भाषाके पटल तक लेला, ओ हुनकर मूल एकर सिरोधार छै नेपालके। हम कहने रही, नेपालके चाहे ओ भुड़कवा स्टेशन हो, चाहे अहाँके ओ दूटा स्टेशन जे जे भी स्टेशन जे रहल, ओहि ओहि भुड़कवा स्टेशनके माध्यमसँ मैथिली भाषाके उपयोग कयल गेलै। भरि दिन चौबीसो घण्टा उपयोग कयल गेलै। मैथिली भाषा जे हम अहाँ बिसरि गेल छलियै, छोड़ि देने छलियै, ओ मैथिली भाषाके हुनका माध्यमसँ हमरा अहाँके रग रग तक पहुँचबैके काम केला, अप रग रग तक पहुँचाबैके काम। निश्चित रूपे मैथिलीके हमर जे छै से मैथिलीमे काम हुए, मैथिली भाषाके जे छै से विकास हुए, मिथिला राज्यके विकास हुए, हमर तऽ मांग, हमर मांग अछि, हमर एकदम हेबाक चाही। लेकिन लेकिन एहिमे राजनीति नहि हेबाक चाही। राजनीतिसँ ऊपर आबिके एहि मैथिली भाषाके सब आदमी जब तक झण्डा ऊँचा नहि करबै, तब तक मैथिली भाषाके, मैथिलके विकास नहि हेतै। जरूरी छै सबके एक मंच पर आबऽ पड़तै। राँचीमे छथि मैथिली विकास मंच, भागलपुरमे छै, पटनामे छै, सभी जगह आबऽ पड़तै। जब तक नहि एतै तब तक मैथिलीके विकास नहि हेतै, ई हमर जे बात अइ। दोसर, चूँकि देखल जाउ, हम अहाँ मैथिलमे मिथिला भाषामे शपथ लऽ लै छियै, मिथिला भाषाके उपयोग कऽ लै छियै, मिथिला भाषाके यूज कऽ लै छियै, ठीक छै, लेकिन अखनियो धरि जे छै परसेंटेज लोक समाजमे रहैवला लोक जे छै से अपन मातृभाषाके, अपन जे भाषा छै मैथिल, तकरा छोड़िके अखन जे चलि जाउ गामपर, बच्चाके क्या हाल है नुनू, अच्छे हो बाबू, ठीक हैं, ठीक छोड़ि देलियै। अखन हम अहाँ सूट बूट पेंट शर्ट कुर्त लगा लै छियै, लेकिन एक से एक मैथिल भाषाके, एक से एक मैथिलके मैथिल छथि। आइ धरि हमरा ठाढ़ी सनक विद्वान गाँवमे छथि, सब छथि, बहुत सारे विद्वान छथि, लेकिन जे एहिके पकड़ने छथि हुनका देखै छियै। आर डी डी छथि हमरा एहिठिना, आर डी डी साहब, ओ आर डी डी साहब पेंट शर्टमे रहला ऑफिसमे, आबिते धरि तुरत कुर्ता धोती कुर्ता पहिन लेला। एकटा देवानंद राय छथिन, अमात जातिके, हमर एस डी ओ छथिन, ओ आदमी पेंट शर्टमे रहता ऑफिसमे, रिटायर कऽ गेला हँ, लेकिन ऑफिस आबिते अंधरा ठाढ़ी एला, धोती आ शर्ट आँगी पहिनके अंधरा बाजारमे टहला अखनियो तक। लेकिन हमरा हमरा अहाँके हरास कतहु ने कतहु, हम फेर एहि बार कहने रही, 2014मे कहने रही, फेर कहि रहल छी, मैथिली भाषाके हम यहाँ कतहु ने कतहु दोषी छी, एकरा विकासके बाधित छी हमसब। बहुत बढ़िआँ बात कहलनि हेँ जे कतहु ने कतहु अपना संस्कृतिके, अपना सभ्यताके हमरा सब स्वयं पाछाँ कऽ रहल छियै। राम अवतार जी, जे बात छल मोटा मोटी से हमरा सब केबे केलहुँ हेँ, आओर हम इएह चाहब जे अहाँ बेसीसँ बेसी जनताके सम्पर्क करी, जीत कऽ आबी, आओर जे अहाँके अपेक्षा अइ या जनताके जे अहाँसँ अपेक्षा भऽ सकै छनि ताहिपर अहाँ ठाढ़ होइ, आओर अहाँके अग्रिम बहुत बहुत शुभकामना, बधाई सेहो। धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद। बहुत बहुत धन्यवाद। ई छलाह है रामअवतार पासवान, आओर निश्चित रूपसँ जे छै से मैथिलीके अत्यधिक जीवैत छथि, चाहे ओ 2014सँ लऽ कऽ 2020 तक जे दूटा हमरा सबके तीनटा बातचीत रहल है ताहिमे हमसब देखैत रहलियै, आओर मिथिला मैथिलीके लऽ कऽ सतत जे छै से ई आगाँ रहैत छथि, आओर तैँ हिनका अग्रिम बधाई। ई नीकसँ चुनाव लड़थि, जनताके जे मांग छै, जे चीज छै ताहिपर ठाढ़ होइत। सहयोगी राजीव चौधरीके संग ललित नारायण झा, मिथिला मिरर, राजनगर, मधुबनी।